ई सब एना एना सरिया देतै तब ने गहिँकी सुन कहतै नीमन है कथी कथी उघारे छोड़ि दै छै झाँपो नहि कनि दै छै कतऽ गेलै ई सब जल्दी बाजार जैती बाजारमे सब लोग जगह छापि लेतै हमर ई सब सामान आइते रहि जाइ छै ई सब समय पर जैबे नहि करै छै कथी हम करियै कते बाजू कथी बजै छै बुढ़िया बड्ड बजै छै लहसुन आरो धऽ देतै से नहि एहिमे लहसुने न है कथी फदर फदर केने छै तू ये बाजार कहै छी जल्दी चल जगह छापि ले कोई आधार पे आँय ए तो बाजारो हम ही जाओ अभी 10 गो आरी पर हम रहरी खोप के अइलियै देखियौ सब सामान हम तैयारी कऽ देलियै ई जे सजा देलियै जाओ जल्दी बाजार हम बाजार जाओ हाँ हम बाजार नहीं जाए हमरा दोसरो काम हवे कहियो छोड़ा के बाजार लग जेतै दुकान लग ओ छोड़ा सब चीज तहस नहस कऽ दै छै केकरो फेंक दै छै कथी खा लै छै कथी खा एकटा पूंजी हमरा नहि दै छै केना नहीं पूंजी देतै पूंजी एक दिअ दिन- पड़तै ओकरा की एक दिन बैठा देने रही एको गो पाइ देलक अच्छा नहीं देलक तऽ की भेलै कामो तऽ कम से कम करै छै ने करऽ दियौ ने काम हमरा आत्मा ओकरा नहि कहैया बाजार जाय लए अहाँ जे मन होइए से करू हे कनिया भनसा भऽ गेलो हाँ तऽ खाय लए दहो जल्दी बाजार जत के जती बाजार से कहो आ छोड़ा कहाँ गेलै नहीं आले घरे घर ही है घर ही है हाँ अच्छा ठीक है ओकरा आइए पठाबो ई सब बेचलते हाँ कोन काम से ए, हमरा बहुते काम है एक जगह जाइ छी बहुत आमदनी होय वाला बात है अच्छा तऽ ठीक है लू आब लहसुन राखबो नहीं कैले है तऽ हाँ तऽ कहै छियो तोरा उहे बात धऽ दहो ने आ कथी कथी छूटल है ठीक सब है हम दहो लाबि दै छी लहसुन लहसुन दहो अच्छा सब मेल दुकान दुकान के मेल पूरा होय के चाही हाँ तऽ सेहे तऽ हमहूँ कहि रहल छियै तऽ जाइते हमरा सबके दुकान जाइ छै ने हाँ। तऽ कहै छै सब मेल के है हाँ। धनिया हल्दी मिरचाई सब कुछ रह के चाही उहे तऽ हमहूँ कहै छी सब चीज धऽ दहो लगा कऽ आ जल्दी जा देखियौ मरीच के बुकनी है कि नहीं मरीच के बुकनी न है हाँ हाँ है है हाँ ठीक है बहुत बढ़िया सब सामान मिलल है हाँ आ बौआ आबै छै बौआ के पठाओ बाजार आब आब पूँजी अथी करत से हमरा नहि कहब है, नहीं कुछ करते बढ़िया से बेच कर लती की जा लाओ लो पानी दू के लोटा हमरा ये कतऽ गेलिए ये ओय कतऽ छियै नहीं आउ ना बाहर बाप रे बाप खा के कहीं का आरामो न करू कथी भेलै कथी भेलै आरामे खाली करते बाजार नहीं जेबै जे बाजार बाबू कहलक बाजार जाय लागी अहीं के ए एकरा तऽ मन रहै छै खाली मर्दा बाज रहत बाजारे में हाय तऽ बाबू गेले काम करे तऽ अहाँ नहीं बाजार कहिएबै बाबू गेली काम करे अथी हमर से काम करके तऽ जते की ने बेचे हमरा बुते ने बेकत ई सब बाबू अन्हार तक रहती तऽ अन्हार में जती बाजार है अन्हार में अबै छै कतऽ गेली बुढ़बा काम कहै छली दोसरे काम हो ई, दोसरे काम ओहिने घूमे फिरे के रहै छै दोसरे काम एगो बात कहू तऽ अहाँ दिन भरि भरि राति जे घर में बैसले रहै छी कोन कमाई अहाँ करै छी हमरा ई बुकनी तुकनी बेचे में लाज लगिया सुनू हम देख चिन्हा चिन्हा दै छी ई धनिया के बुकनी है रे भाई ई धनिया के बुकनी है हे वो नकला दक लागत सही बात ये आ ई मिरचाई के बुकनी है ये मिर्चाई के है ये मिर्चाई के बुकनी है माय के मैया रे बा केहन लगे छी बुकनी बुढ़वा के खाली ई बढ़िया है कि डुप्लीकेट है है बढ़िया है डुप्लीकेट आ ई ए। आदमी है आ ई हरदी है दुर्गा हल्दी में मिर्चाई में कहीं को फर्क नहीं बुढ़वा भगवान ई त अपने से कस्टमर भगवान लेते केहन आदमी है ई बेचत हाँ होते तो कि कथी अथी हमरा के बुते ना लुटावत होती उ होतै। सब तो तोरी के रेट मालूम है अहाँके केना देही केना 25 रुपया सब ही पाव किलो पाव तो किलो पाव देते हाँ। ए, ई कमाई गए कथी भेल तो ये लागे मिर्चाई पाव ए भगवान कमाई गए ये नहीं घूमो कहै छी नहीं छुआ के लागे लैया कमाई गए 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 आग फाड़ देले बाबा घुसा लेलकै कहै छी अपने चीज के अपने खराब तऽ एकरा नहि तो जो हाथ कमाई गए आग निकल गेल गए पानी आन के कनि झोंकि न दहो चलो कल पर कल पर चलो तो दे जो जो तब जो कौन तक जाएगा गए जाय नहीं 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 बने कमाई गए नहीं ना पानी चलो ना कले पर कते पानी हो अपने चीज के अपने बिगाड़ै छी तब ने लागि गेलैया एना कहीं उड़लकै या ए कोढ़ीबा के जाय के निमन होइ छै तऽ आँखि में लागि गेल कान में एना के के उड़ा देलकै तऽ आँखि में नहि लगतै जाय के निमन रहै छै एकटा काम नहि कहतै ओ बुढ़बा कहतै उहे जतै आ हम बैठते बैठते भ्याट भेल रहै छी की 60 रुपया पौआ बेची है। कहाँ गेले आ? ऊ बाबा गे माय गे। चलो जो माय गे, पहिले माय गे, चुप करी हम। बाप रे, केते मिरचाई के बुकनी करा है। छुइहे नहीं, आई से छुइहे, बुझले? ऐसे छुपाओ। हाँ। तो पहले कहा के जाए ना बुढ़िया नहीं तर ये आई कौन रात देते? ये दूध पिया बच्चा है, एकरा कतो थाहे नहीं है। था गैया बेच लिए। लो चलो। अरे यार दो ये देख ला। और ये आए तो ये हाँ, अच्छा बहुत जाए। पिचा। गमाई के गोड़ पिचा देते। लो। बढ़िया से बेची है, उधार पुधार नहीं केकरो दिए, सब पैसा लगा है। हाँ, हो। एक एक हिसाब लेब। चलो ना। जो जल्दी। एते रौद में बुझाना बुझाइत रहै छी घर में हम की करै छी नहीं करै छियै। ए बुकनी ले आए। ए मिरचाई के गरम बुकनी, धनिया के बुकनी, हल्दी के बुकनी, ताजा बुकनी ले आए। ए बनियो ने भेलियो बाबू। ए ले बुकनी। आय केना बिकाय बुकनी? हमार दे बुकनी केना बिकाय, जोई की के बिकाय है? केना दो मिरचाई के, धनिया के, हल्दी के? ला ना मिला के दे देबो की के दे दियो। हां केते केना केना कैसे पाव से? औ ई मिरचाई के लेवा एकदम तेजा मिरचाई के बुकनी हो 75 रुपए पौआ। हां, धनिया के? आ धनिया के भाव 85 रुपए पौआ। आ हल्दी के भाव तो 50 रुपए पौआ। कथी के बुकनी केते केते तौल दियो? सोयाबीन है ना 350 के किलो। 350। हाँ ओरिजिनल सोयाबीन है, खाइबा तो बस खाइते रहबा। बोला कथी के तौल दियो? थोड़ा सा है छिते बुकनी हो ना रह दो। हैं छिते हो बुकनी? हां हे तो छिते हो तो आइला अकेला दाम दूर मार देन तो बोनी खराब करी छ। बोनी खराब नहीं होती या लिया वाला है नहीं। केना छी जी, केना छी जीरा, केना छी जीरा? हां केते लेब? हां आधा किलो जीरा चाही। आधा किलो जीरा लेबा तो 1350 रुपया पड़तो। 1350? हाँ। बहुते नहीं भ गेलै। हे मिला के दे तो 5 रुपया कमे दियो हो ओइमे। 5 रुपया कम में? अरे बा तो तोरा हम घाटा लगा के दियो। जीरा है देखी जो पूरे देखो तो, देखो तो कितने साफ जीरा है। साफ जीरा है एकदम है। अच्छा 1350 से कम ना हो तो भाई एक पुआ। अच्छा ला है तू हाथ हाथ ना लगाबा, और साफ सुथरा से दे छियो कि वहां हम न छी। आधा किलो है कही कि एक पुआ? एके पुआ लेते? हां हां नहीं आधा किलो। आधा किलो कहल की है वो ना केला बजे छ। नहीं हमरा बिक्री देख के तोरा कथि बुझाइ छ? एके पुआ नहीं, सामान बढ़िया है कि सामान बढ़िया है तो लेबा त न होय छ। देखो भेला ना? नहीं भेला, आर पड़ता अभी। हे मर दे ला भेला? हां भेल। पन्नी हो, पन्नी ना हो तो वही में धाला, एना के धाला ना फेस्ट में। ला पैसा ला। हाँ होते जा। ला ला भाग गेलै ने? हाँ भाग गेलै जा। मार दे हे तो आई के बाद हमरा जे टोकला तो ठीक ना होतो। तेरा कथी भऽ गेलै? बोनी खराब कर देला है ना? भले लेलके अहाँ पार्टनर हमरा। ए लेलके उ ना पार्टनर भ गेलो। अरे होशियार बनै छ, बुद्धि हो, पार्टनर भ गेलो कहाँ दुनी मोलाइला तू आ लेलती दोसर कोई त कहाँ एकर पार्टनर भ गेलै। ए बुकनी लागे काय आए की बयार बढ़ाए बयार बयार के की रे की बकरी वाला बुझी बकरी वाला ए गला गला ए दोगारे घर में निकले चाय ले लिया? भाई तो चाय ले ले आके बता मोटा भी भेल देखने छी तो आइए अहाँ बाजार का के लेके दारू पी के ले भट्टी में। ए पिछाड़ी ढूल के ए तकी दे तकी दे आओ आओ ना आओ चलो तका भकली हम कहाँ दो जाने दे बाज में तो सब पी तू तोरे बजा दे मगिया। हाय घीचू ना कह जाय छी आओ। हाय घीचू ना पिता पी तो हर ले हमरा ढूल के जे आओ ना आओ दे ए हाय आओ ना आओ के के गटले ए हाय आओ ना आओ ना आओ कोई घीचा के लागे तो बत कहाँ झाड़ी काय काय के बुढ़वा चलू ना अखने घरे पता चलत कत सब बेच देल के सब बेच देली वो का बोलते कायो बिकाए ना घीचू ना आ बाबू आ और खींचू ना गाड़ी। ठीक है का बुढ़वा का बुढ़वा कहाँ है, बुढ़वा कहाँ है? का बोली जो आ गेल हो बौआ। हां आ आ के आहा हा आबि गेलियो। आइ तऽ हमर बेटा कमाल कऽ देलकै, कते बढ़िया पूरा बेच देलियै के पूरा सब बेच देलकै। वहाँ तऽ बेच तऽ देलकै, आइले नप्पा दे चढ़ा के ही ले जे है। अरे हाय। एना हिले छै गेलै। अहाँ तऽ बड खुशी हो। भी पड़ गेल। पहिने कते बेच के आली से पहिने कहियौ ने। हाँ। सब सब बेच देलकै सब। तऽ हिसाब दियौ ना माई के। बेच के लैले हिसाब देबे करतै की। ई चल चल चल, झूठ हिसाब लऽ कऽ सब ले। रुपैआ के पी। ए हिसाब ले। हे सीतारामी, हाय सब के लुटा देलकै कि की कर देलकै इधर। चुप। ओ कते के बेचलकै या देखियौ ना। दैया के दैया। या बेचले है कि 10 रुपैया के? हे 10 रुपया केना बेचतै, ओते सामान छलै बाप। जी हमारी बचली है के जी हमारी 10 रुपया के बचली हुआ। आ सब बुकनी सब की कैलियै ये? बुकनी सब हम कुछ न कैलिए की। हे भगवान, वही पे होते बुकनी सब के। सब लूट के लऽ गेल। सब सामान बेच लेलकै या भक्ति पैसा में उठा बैठल कते बड़ छलियै ने। खुशी गदगद मन भेल छलै जे हे अहाँ भगवान सामान देखलियै ने। जे बेच के गेलियै, बेच के लऽ लऽ के बढ़िया से बेसी पैसा। भगवान। हम दगा दुकान पकड़ के देल के लागी छले बहरा चल गेल के ई सब गुंडी भऽ गेलै। हाँ। सब बेच लेली। बेचै छलै कि फ्री में बाँट कैलियै, बटुआर ना कऽ के एलियै। अरे बेच तऽ लेले है, आ ई एना एना केला होइ छै, एना एना केला करै छै। हाँ हम ओना ओना करे वाला आदमी बुझाइ छै तोरा, कथी बुझाइ छै दारू? हम गलत आदमी नहीं छी बुढ़िया। हाँ गलत बुझलियै? आदमी नहीं है। अहाँ के कहलियै एकरा नहीं जाय दिएला तऽ अहाँ कैला? नहीं नहीं तऽ हिले वाला कहीं एकरा लागल होती सुन ना। होती, ओ ठीके है। ए मन के लागू करे किनका ल चलते घर में। भाग कर फुटा। चल ना। भाग मजा आया, भाग जाए पैसा जैसा। धैने होती कहीं चोरा के। चल चल घर में चल। कोठी में गोर धरल अस्थिर ना है। है एकर। चलो चल घरे। आया धैने होती पैसा आरो देतै ना, ला पैसा सब। कहै छलियै नहीं जाय दिएला तऽ